नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। देखिए, दरभंगा लोकसभा के बेनीपुर आशापुर चौक पर है। हम लगातार दिखा रहे हैं जनता को क्या समस्या। देखिए यहाँ पर कितनी महिलाएं हैं, यहाँ पर लगातार समस्या से ग्रसित हैं। क्या दिक्कत है? ईद काका को कपड़ा खरीदेंगे धिया पुता को, तो पैसा मिल जाएगा तब ना खरीदेंगे। अभी तक बैठे हैं, क्योंकि पैसे न पैसा बैठ आया? कौन पैसा निकाल रहा है? वो पैसा बाहर से लगाती से। बाहर से लगाता है तो? हाँ हाँ, और कोई पैसा ना। और आपका गांव में कौन चीज का दिक्कत है? हमको कहै छै खाता बंद छै, बैंक कहै छै अहाँके खाता बंद यऽ तऽ खुजल यऽ, एहिठाम दैया। लोक लगा देने छै। अथी के वृद्धावस्था पैसा भेटैया? मगर इधर वृद्धा पेंशन का इधर चेकिंग ना कर लिया बउआ का, कोई मिलता रहता। 50,000 है ततऽ पर 1 लाख है ततऽ पर 3,000 निकलै छै, 5,000 निकले तऽ ओहिसँ गुजारा जायवला छै? जतऽ पर महाजनी जे उठ उठा कऽ एक बार में कितने निकले? आँय, 5,000, 3,000, 2,000 एना कऽ निकलै छै, हँ। एक बार की करबै? वोट देबै तखन? वोट देबै? भोट देबै से पैसा निकलबे नहि करत तऽ भोट केना देबै? सरकार तऽ कहै छै कि हम पैसा बहुत दै छै, अनाजो दै छै। अनाज दै कते? ओ 10 किलो चाउर 2 कोटाके छलै हन तऽ 1 कोटा दै छै। दू 50 किलो छलै तऽ 1 कोटा दै छै। हँ, तऽ ओही अहाँके गाँव घर में की दिक्कत होइ छै गाँव घर में? हाँ, चाउर गहूम मिलै छै, मगर ओतनी मिललासँ की होइ छै? लोक खरीद कऽ राखै छै ने बाल बच्चा दुआरे। खाली चावल मिलो है आ गेहूं कोई सरकार देबे न कोई। गैस भेटैया? गैस भेजैया उज्ज्वला वाला? हँ। गैस भेटैला उज्ज्वला वाला? पैसा वाला, पैसा वाला, पैसा वाला। पैसा गैस तऽ भेटै छै, तऽ ओहिमे पैसा नहि लै छथिन, ओना फ्रीएमे दै छथिन। कते में दैया गैस? कहै छै फ्री में। 1030 रुपैआमे अखनी दै छै। गैस? हँ, सिलेंडर, एगो सिलेंडर। कहै नहि छै क्या वोट छै सरकार के? अब ये नेता तऽ नहि कहलियै। नेता के कहबै, नेता अपन बात सुनै तऽ लोकके बात सुनै छै, हँ? वोट तऽ ही ने दै छियै नेता के, तखने जीतै छै। वोट दे एक गोटा तब तऽ कहबै, गोर लागै छी, गोर लागै छी, हमरा दिअ, हमरा दिअ। हँ, हमरा सबके नहि किछु दै छै, हमसब किछु नहि वोट देबै कोनो नेता। तखन नेता कहै छलै बाप, आब नेतेके कहै छै बाप। हाथ जोड़ लिअ, प्रणाम करियै तऽ वोट दऽ दै छियै ने फेर? हँ, तऽ दिही ने पड़े। हमरा दो ना बाबू रे, हमरा वोट के जो कहे तो वही के दिया, मगर जे गांव का जो एक ठो पैसा वाला बड़ा बड़ुआ वही के धरा दो हाथ में आ गरीब के रा गरीब पे देबे करो। गरीब वोट दो आ जे के दो हम बचबा गरीब। मोदी बहुत काम केलक, कहै छै मोदी बहुत काम कऽ रहल छै, तऽ ओकरा काम करै छै सहीमे कि नहि? हाँ, करके वही की दाना अन्ना दो बउआ, 5 साल से, 5 साल से अन्ना चाल मिलो है। मोदी काम कऽ रहल छै? करै छै। करै छै काम? की सब करै छै? अहाँके देखलियै? आँय? देखलियै अहाँ की काम करै छै? आब एक कनमा ओ कन दे है तऽ उएह ने ओहनके, हँ, आ ओ पिल सिंह दै है। बस मोदी के देखलियै? कहै छै मोदी बहुत काम करै छै। कोन काम करै छै अहाँके? मोदी के हमरा तऽ कुछो नहि काम केलक। ओनाहिते फ्रीमे 1 किलो चाउर दै छै तऽ उएह चाउर सब दिवस छै। 4 किलो चाउर एगो आदमीके दै छै तऽ ओहिमे आधा किलो कटै छै कमीशन, ओहीसँ खाइ छै 10टा परिवार, हँ? अच्छा, हाँ, अच्छा, ई बताउ अहाँ, अच्छा, ई बताउ अहाँ, जानै छियै सांसद के छै अहाँके? हमरा मोदी के दैया 2000 या वृद्धा पेंशन, हमसब खुश छी गरीब लोग। ओहिला खुश छी? ना ना, खुशे छी आर। अच्छा, अहाँ सांसद अहाँके के छै? एमपी जानै छियै, चिन्है छियै के छै? गोपाल ठाकुर। गोपाल ठाकुर भेट भेल? ओ हमरा सबके गामक छै तऽ नहि भेटल। अही गाम के छै? हँ। गाम में काम केने छै विकास? हँ, बहुत किछु केलथि। गाम में? हँ, गाममे की केलथि हन? जग केलथि, जाप केलथि, पोखरि इनार खुना देलथि, आओर की केलथि? कल गड़ा देलखिन हन गरीबके, साफ सुथरा रोडके सफैयत करा देलखिन हन। ओ सब तऽ केलथि हन, गाँवमे छथि। अहाँके गाम के का केलथि? अहाँ की की काम? हमरा आरके काम एगो इंदिरा आवास देलकै हन, एगो कल गड़ा देलकै हन, एगो पैखाना बना देलकै हन। किछो नहि? नहि। छोड़ देलका। अहाँके बनेलक है? गांव में जो नाला, उ नाला का नदी में साधन ना देलकै। जहीं दूर में बन कंड दूर में पानी भर है ना, हमारी बेटी के घर में सब पानी जाएगा, सब पानी हमारी बेटी के घर में समा। अहाँ चिन्है छियै गोपाल जी के, जे कहै छथिन हमरा गाँवमे? अहाँ चिन्है छियै? कोइ गप? सांसद के? नहि, हम नहि चिन्है छियै। कहियो भेलै नेता कि नहि? नहि, हमरा नहि देलक रहै। हम चिन्हबे नहि करै छी, हमरा देतै कतऽसँ? वोट ककरा देबै? अहाँ चिन्हबे नहि करै छियै। चिन्हल के हमरा केकरा की भेटतै? आँय, केकरा चिन्हल की भेटतै? हमरा आरके गाँवमे लाला आर नहि बनल यऽ। माधोपुरमे कतहु कुछो होइए? कोन गाँव अछि? माधोपुर। हँ, तऽ सबके बना दै छै घर घर, हमरा के कुछो बनल ये? किछु नहि, किछु नहि, बाथरूम। शौचालय नहि भेटल? कुछ नहि पैसा आबै छै बिन बाथरूम बनला के शौचालय वाला। शौचालय भेटल? शौचालय ना, हमरा सबके नहि भेटल छै। शौचालय भेटल अहाँके? शौचालय के पैसा भेटल? शौचालय के एगो बेटा के भेटल और हमरा नहि भेटल हन। नहि भेटल शौचालय? हमरा शौचालय नहि भेटल। एहि बार की करबै? वोट केकरा देबै? मोदी के देबै कि राहुल के देबै, नीतीश लालू के देबै, केकरा देबै? जे देथिन हुनके दऽ देबै। जे देथिन उनके? हाँ। तो चलिए देखिए, यहाँ पर महिलाओं की काफ़ी भीड़ है और खासकर बता दें ये की लगते है, की दिक्कत है जहाँ के गांव में? सर, हमरा की दिक्कत है? हमरा सबके अखन तक इंदिरा आवास घर नहि देलक हन, नहि शौचालय देलक हन। मोदी सरकार किछु नहि केलक हन हमरा आरके लिए। फेर कहै छै सब मोदिये के वोट देबै। आ राशन खाली भेटैया। तऽ फेर कहै सब मोदिये के वोट देबै। आब जकरा जे वोट देतै तकरे ने हमहूँ देबै। जे सब देतै ओकरे दऽ देबै। तऽ जएह देतै सब तकरे ने देबै। पिछला बेर केकरा देलियै? हमरा नहि ध्यान है सर। भूलि गेलियै? हँ, भूलि गेलियै। की रहै छै? आब केकरा वोट देबै अहाँ? हम ककरा देबै? मोदी बनि कऽ की केलकै? हमरा सबके राशन दै छथिन, एगो मकानो लेल तऽ हमरा सबके बी पी एल मे बहुत दिनसँ नाम छलै, नहि देलखिन किछो। अगर अहाँके आइ दै छी तऽ अहाँ तऽ पहिने बना कऽ नहि राखि देबै, अहूँ वोट लए लेबै, भागि जेबै, तऽ अहाँ पर कोन भरोसा? सब तऽ एना वोट लेल अहाँके हाथ जोड़ैया, वोट लऽ कऽ चलि जाइया। कि पैरो पकड़ैया, लेकिन अहीं पर जे भरोसा करब तऽ अहाँ तऽ पहिने नहि ने हमरा बना देब। 5 साल में अहाँ देखलियै ने गोपाल जी के, अहाँके जे सांसद अछि। ओ तऽ बुझलियै लै भेलथि अहाँके? लैके समयमे एहिना करै छै सब, आ जहन लेल भऽ जाइ छै तहन विकास थोड़े होइ छै। अहाँके भेंट भेल अछि सांसद जी सँ? हमरा भेंट नहि भेल यऽ। कहियो देखलियै? कहियो देखबे नहि केलियै। गाँवमे आबै छथि कि नहि? हमरा गाँवमे एबे नहि करै छथि। महीना पाँच लक्ष्मीपुर टोले गाम छी। हमरा कहियासँ बी पी एल मे नाम यऽ तऽ एगो घर नहि, इंदिरा आवास नहि भेटल हँ, तऽ किनका पर भरोसा करब? अहीँके दऽ देब, लेकिन कहथिन हमरा वोट लेबऽ दिअ। राम मंदिर कहै छथिन हम राम मंदिर बना देलियै मोदी जी। आँय? राम मंदिर बनेलियै से कहै छथिन। कतऽ? अयोध्यामे। अयोध्यामे बनेलखिन, बहुत बढ़िआँ बात। अयोध्यामे बनेलखिन तऽ नीक बात छै, ओहि लेल तऽ सब खुश छनि, लेकिन ओतऽ तऽ जाइ लेल जकरा गरीब लोकके तऽ नहि साधन बना देलखिन जे एतऽसँ चलि कऽ चलि जेतै। केओ जा पेतै? ट्रेन तऽ देलथि। आँय? ट्रेनो तऽ देलथि। ट्रेनके देने हैत तऽ फ्रीमे नहि देने छथिन ने? देने छथिन जे अहाँ एतऽ पाइ मने दरभंगा स्टेशनमे चढ़ि जाउ आ राम मन्दिरमे अहाँ दर्शन कऽ लेबै, से केने छथिन? नहि केलखिन। की कहै छी? इएह बात कहै छी, आओर की कहब? सबसे बड़ी बात है, सबसे बड़ी बात है कि लोग तो नरेंद्र मोदी के नाम पर वोट दिए। गोपाल जी की जो राजनीतिक कैरियर है उसमें प्रखंड अध्यक्ष से जिला अध्यक्ष तक बनाया गया, लेकिन राजनीति के नाम पर इन्होंने कुछ नहीं किया और इन्होंने मोदी के नाम पर जीते हैं, ज़मीन पर कुछ काम नहीं किया। मोदी के नाम पर अगर ये जीत रहे हैं तो मोदी जी के नाम और टिकट, लेकिन जहाँ तक ज़मीन की बात है तो इन्होंने जहाँ तक हुआ बेनीपुर विधानसभा से इन्होंने विधायक हुए थे और विधायक होने के बाद इन्होंने बेनीपुर को दगा दे गए। और सौभाग्य होगी कि मोदी जी अभी भी प्लेटफॉर्म और राज भाजपा को यह नसीहत है, चूँकि भाजपा से जुड़े हम कार्यकर्ता हैं, कि वो अपना केडर चेंज कर लें, बेहतर वही रहेगा। लेकर शहर तक जहाँ पर भीड़ होती है हम जाके वहाँ लोगों से पूछते हैं कि आखिर इस बार वस्तुस्थिति क्या है, आखिर लोग वोट डालेंगे तो किस मुद्दे पर। खासकर प्रत्याशी के चेहरे पर लोगों का आक्रोश है, क्योंकि भारतीय जनता पार्टी के जो प्रत्याशी हैं एंटी इनकम्बेंसी वोट इस बार है। अगर ये 20% वोट कटेगा तो भाजपा को नुकसान पहुंच सकता है और ललित यादव जो कि राजद प्रत्याशी उनको फ़ायदा पहुंचेगा। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज़, क्योंकि हर अपडेट पॉलिटिकल हम आप तक पहुँचाते रहेंगे। धन्यवाद।